नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मोटरसाइकिल दुर्घटना में सब इंजीनियर यादव के मृत्यु भेल मुख्य प्रशंसा। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सर्लाही के बाके जंगल में मोटरसाइकिल अनियंत्रित भ क पलटला से लालबंदी नगरपालिका के सब इंजीनियर रोशन यादव के मृत्यु भेल अछि। शुक्र के अबेर राति लालबंदी से जनकपुर दिस आबि रहल क्रम में यादव अपने चलेने ना 1 ब 2556 नंबर के मोटरसाइकिल बाके जंगल में अनियंत्रित भ क दुर्घटना में पड़ल जिला प्रहरी कार्यालय मलंगवा जानकारी देलक अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल यादव के सदरमुकाम मलंगवा स्थित प्रादेशिक अस्पताल में इलाजक क्रम में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। धनुषा जिला के धनुषा धाम नगरपालिका 3 के 30 वर्षक यादव शुक्र के राति 9 बजे राति लालबंदी डेरा घर के लेल प्रस्थान केने छलनि। कंचनपुर के 13 वर्षक बच्चिया निर्मला पंत के बलात्कारक बाद हत्या भेल घटना के अनुसंधान के लेल नेपाल प्रहरी प्रहरी नायब महानिरीक्षक पूजा सिंह के नेतृत्व में 5 सदस्यीय छानबीन समिति गठन केने। नेपाल प्रहरी के केंद्रीय प्रवक्ता प्रहरी नायब महानिरीक्षक टेक प्रसाद राय घटना के अनुसंधान के लेल डीआईजी सिंह के नेतृत्व में 5 सदस्यीय छानबीन समिति गठन केने जानकारी देलथि। डीआईजी सिंह अखन प्रहरी के केंद्रीय ब्यूरो सीआईबी में कार्यरत रहल छथि। एहिसँ पहिने ओ प्रहरी उपरीक्षक रहल समय एहि घटना के अनुसंधान में सेहो खटल छलनि। गृहमंत्री रवि लामिछाने के निर्देशन बमोजिम गठित समिति में सीआईबी के प्रहरी उपरीक्षक कमल थापा, प्रहरी निरीक्षक धीरेन्द्र रोकाया सहित चिकित्सक सब सेहो सहभागी रहल छनि। हिनका सबके एहि घटना के अनुसंधान के लेल नया प्रक्रिया से काज कर कार्यादेश सेहो देल गेल अछि। एहिसँ पहिने पंत के बलात्कारक बाद हत्या भेल घटना के अनुसंधान में सीआईबी खटला से सेहो सीआईबी में कार्यरत सिंह के नेतृत्व में समिति गठन कयल गेल प्रहरी प्रवक्ता राय जानकारी देलनि। गृहमंत्री लामिछाने मंत्री के पदभार ग्रहण केने दिन सेहो निर्मला पंत के न्याय के लेल अधिकतम पहल करब जिक्र करैत गृह सचिव विनोद प्रकाश सिंह घटना के विषय में अपडेट कराब निर्देशन देने छलनि। वएह आधार में काल्हिखन से प्रहरी प्रधान कार्यालय में भेल निरीक्षण भ्रमण के क्रम में प्रहरी गृह मंत्री लामिछाने समक्ष घटना में अखन धरि प्रहरी केने अनुसंधान संबंध में ब्रीफिंग सेहो केने छल। अखन धरि प्रहरी केने प्रयास संबंध में गृह मंत्री के अपडेट कराओल गेल प्रवक्ता राय जानकारी देलनि। एहि क्रम में गृह मंत्री लामिछाने तथ्य के आधार में अनुसंधान आगा बढ़ा क निष्कर्ष में पहुंचाब प्रहरी के निर्देशन देने छनि। 2075 साल साउन में पंतक बलात्कार के बाद हत्या कयल गेल छल। अखन धरि एहि घटना के दोषी पता लगाब नहि सकल अछि त घटना के अनुसंधान के क्रम में प्रहरी 100 से बेसी गोटे के डीएनए परीक्षण समेत क चुकल अछि। कोसी नदी के बालू नीचा गाड़ि क राखल गेल अवस्था में सप्तरी प्रहरी बरामद केने भारी परिणाम के प्रतिबंधित गांजा सार्वजनिक केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय में शुक्रदिन पत्रकार सम्मेलन के आयोजना क क बरामद कयल गेल गांजा सार्वजनिक कयल गेल अछि। हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका वार्ड नंबर 1 खंड में रहल सप्तकोसी नदी में 3 ठाम में बालू नीचा गाड़ि क राखल गेल 30 किलो दर के 27 बोरा तैयारी गांजा प्रहरी एहिसँ पहिनहि बृहस्पति दिन साँझ में बरामद केने छनि। प्रहरी नारायण काफले के अनुसार ई गांजा के कुल तौल 8 से 10 किलो रहल अछि। भारतीय दर में बिक्री होइत आयल गांजा तस्कर सब कोसी नदी आसपास नुका क रखने आ राति के समय प्रहरी के छलि क नाव मार्फत भारतीय बाजार में ल जा क बिक्री क रहल गोप्य सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय से प्रहरी निरीक्षक प्रमोद खड्का के नेतृत्व में एकटा टोली एहि दिस परिचालन करैत खोज तलाशी कयल गेल में ई सफलता भेटल हुनकर कहब रहल अछि। नदी में बालू नीचा गांजा नुका क रखने तस्कर सब अभी नियंत्रण में नहीं रहल संगे खोजी कार्य भ रहल हिनकर कहब छल। किछु दिन एम्हर नाव मार्फत तस्कर सब गांजा आ दारू भारत दिस ल जा रहल सूचना अयलाक बाद एहि क्षेत्र में राति के समय गश्ती संगे निगरानी समेत बढ़ायल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। सर्लाही में बोलेरो के टक्कर से एक गोटे साइकिल यात्री के मृत्यु भेल अछि। बीतल राति करीब 8 बजे हरिपुर नगरपालिका 8 जगतपुर स्थित बोलेरो के टक्कर से साइकिल यात्री वार्ड नंबर 2 रहनिहार चंद्रेश्वर चौधरी के मृत्यु भेल अछि। नवलपुर मलंगवा सड़क खंड में मलंगवा से नवलपुर दिस जा रहल प्रदेश 2 0 3 0 0 1 से 2396 नंबर के बोलेरो साइकिल यात्री चौधरी के टक्कर देला से गंभीर घायल भेल छलनि। हिनका मलंगवा प्रादेशिक अस्पताल में इलाज संभव नहीं भेलाक बाद थप इलाज के लेल वीरगंज ल जा रहल समय बाटे में मृत्यु भेल सर्लाही के प्रहरी प्रवक्ता डीएसपी विजय यादव जानकारी देने छनि। एम्हर लाश पोस्टमार्टम के लेल मलंगवा अस्पताल सर्लाही में राखल गेल त टक्कर देने बोलेरो तथा चालक के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान आगा बढ़ायल गेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। रौतहट में विद्युतीय तार के प्रयोग कऽ कऽ माछ मारि रहल क्रम में करेंट लागि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। गरुड़ा नगरपालिका 7 पिपरिया दोस्तिया के 30 बरखक राम तिलक पटेल के करेंट लागि कऽ मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलनि। बीतल साँझ गांव कात में रहल तरहारी नदी में विद्युतीय तार प्रयोग कऽ कऽ माछ मारि रहल क्रम में पटेल के करेंट लागि कऽ अचेल रहल अवस्था में इलाज के लेल गरुड़ा अस्पताल ल जाओल गेल चिकित्सक हिनका मृत घोषणा केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी वरुण कुमार सिंह जानकारी देने छनि। मृतक पटेल के लाश पोस्टमार्टम के लेल जिला अस्पताल गौर पठायल गेल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा जानकारी देलक अछि। जाड़ बढ़ल संगे त्रिभुवन विश्वविद्यालय हुँदै विदा देलक अछि। त्रिवी अंतर्गत के आंगिक आ संवर्धन प्राप्त कैंपस में रवि दिन से हिउदे विदा शुरू कयल गेल अछि। त्रिवी कार्यकारी परिषद पुष 17 गते से बेसी में 22 दिन हिउदे विदा देब निर्णय केने त्रिवी के सूचना तथा जनसंपर्क महाशाखा के प्रमुख योगेंद्र प्रसाद दाहाल जानकारी देने छनि। पठन पाठन बंद रहलो पर प्रशासनीय कार्य संचालन रहत हिनकर कहब छल। हिउदे विदा के समय में तोकल गेल परीक्षा सेहो नियमित संचालन कयल जाय त त्रिवी में 62 आंकिक आ 1040 संवर्धन प्राप्त कैंपस सब रहल अछि। नेकपा एमाले के पोलिट ब्यूरो सदस्य तथा पूर्व मंत्री महेश बस्नेत कांग्रेस सभापति एवं निवर्तमान प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के पत्नी तथा कांग्रेस सांसद आरजू राणा देउवा आ निवर्तमान गृहमंत्री बालकृष्ण खान ऊपर बड़का आयोजना में अरबों के चौर खेल के गंभीर आरोप लगौने छनि। आरजू आ खान सब निर्वाचन के बाद सेहो अपने सबक सरकार बनत कहि कऽ बड़का आयोजना के ठेक्का देब कहैत अग्रिम रूप में 6 से लऽ कऽ 7 अरब रुपैया लऽ चुकल आ अखन सरकार से बाहर भेलाक बाद ई सब फिर्ता करऽ पर अवस्था में पहुँचल बस्नेत आरोप लगौलनि। सैन्य रिपोर्ट्स क्लब नेपाल आयोजना केने साक्षात्कार में जिक्र करैत नेता बस्नेत देउवा नेतृत्व के एहिसँ पहिने के सरकार भावी के सरकार कहि कऽ रहल सेहो स्मरण करौने छलनि। ओ कहलनि देउवा सरकार विकास निर्माण कृषि हो कोनो काज नहि करें। संदर्भ में के संदर्भ हो चाहे वो सूर्य विनायक धुरी खेर सड़क के संदर्भ हो, ई तमाम संदर्भ में अरबों के पैसा के सेटिंग कयल गेल अछि। नेता बस्नेत एहिसँ पहिने देउवा सरकार देश में संस्थागत ठगी केने गंभीर आरोप लगौलनि तऽ ओ कहलनि विशेष कऽ कऽ भन्सार भेल जिला के रूप में सीडीओ एसपी सब सब सरुआ सब सेटिंग में रहै छलनि। भन्सार प्रमुख सब सेटिंग में रहै छलनि तऽ वैध चैनल से सामान सब आयात नहि कऽ कऽ अवैध चैनल सबसँ सामान आयात केने भन्सार छली केने आ राजस्व छली करऽ के काज कयल गेल छल। एक ढंग से कहल जाय तऽ राज्य संस्थागत ठगी धंधा में संलग्न रहल छल। राहदानी तथा राष्ट्रिय परिचय पत्र वितरण के सहज बनाव गृह मंत्रालय थप पहल अगाडि बढ़ौलक अछि। सेवाग्राही के निरंतर उपराग एलाक बाद समस्या समाधान के लेल पहल शुरू कयल गेल गृह मंत्रालय जानकारी देलक अछि। लाइन बैस ऑनलाइन फारम भर समस्या तथा प्रक्रिया झंझटिला रहला संबंध में आयल उपराग के सकल धरि समाधान करब प्रयास भऽ रहल गृह मंत्रालय के प्रवक्ता फणीन्द्र मणि पोखरेल जानकारी देने छनि। एहिके लेल सूचना प्रविधि में ज्ञान रहल व्यक्ति के टोली से सुझाव लेब काज सेहो भऽ रहल अछि। टोली के सुझाव के आधार में समस्या के समाधान दिस आगा बढ़ब हिनकर कहब छल। गृह मंत्रालय के जिम्मेवारी सम्हारने बाद मंत्री रवि लामिछाने राहदानी, राष्ट्रिय परिचय पत्र लगायत के सहज बनाव आ लाइन बैस बाध्यता हटाव प्रतिबद्धता जनौने छलथि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड एहि बेरक कार्यकाल में अपने भाषण कम आ काज अधिक करब जिक्र केने छथि। शनिदिन चितवन के नारायणी नमूना माध्यमिक विद्यालय के हीरक महोत्सव के उद्घाटन करैत ओ एहि बेर भाषण कम करब जिक्र केलनि। अपने बाँकी जीवन सुशासन आ विकास के लेल समर्पित करब सेहो जिक्र केने छथि। अपने अखन अधिक भाषण कर मन स्थिति में नहि छी। ई कार्यकाल में हम भाषण कम आ काज अधिक संगे जनता के सेवा अधिक कर जेहन प्रस्तुत होब प्रतीक्षा केने हिनकर कहब रहल सर। प्रधानमन्त्री प्रचण्ड हरेक दिन सुशासन आ विकास के पक्ष में किछ न किछ काज करैत आगा बढ़ प्रतिबद्धता केने सेहो जिक्र केलनि। सुशासन कायम कर, भ्रष्टाचार आ बेतिथि अन्त्य कर अपने पहिल मन्त्री परिषद बैसारे से निर्णय केने जिक्र करैत प्रधानमन्त्री प्रचण्ड जनता के शास्ति से मुक्त राख अपने हर संभव प्रयास करब जिक्र केलनि। ओ करीब 8.5 मिनट के संबोधन में सुशासन आ समृद्धि के नया युग के सूत्रपात कर सब क्षेत्र से सहयोग की अपील सेहो केने छलथि। नेकपा एकीकृत समाजवादी अन्य पार्टी संघ के एकता के चर्चा निराधार हल्ला मात्र रहल स्पष्ट केलक अछि। शनिदिन काठमाडौँ में शुरू नेकपा समाजवादी के स्थानीय कमिटी बैसार में एकता के हल्ला के पाछा नहीं जाय समेत पार्टी प्रवक्ता जगन्नाथ खतिवड़ा नेकपा एकीकृत समाजवादी के अन्य पार्टी संघ के एकता में रुचि नहीं रहल आ हल्ला के पाछा नहीं लागल लेल आग्रह केने छनि। ओ अन्य दल संग पार्टी नहीं भऽ कऽ एजेंडा में सहकार्य कर जेहन धारणा सेहो रखने छलनि। शनिदिन से शुरू बैसार में सरकार में जायब नहीं जायब लगायत पछिला राजनीतिक घटनाक्रम के विषय में छलफल शुरू भेल खतिवड़ा जानकारी देलथि। बैसार में पार्टी अध्यक्ष माधव कुमार नेपाल अखन के अवस्था में पार्टी के आगा बढ़ाव लेल सुझाव मांगने छलनि तऽ अखन अप्रत्याशित घटना घटला से आब पार्टी के नया ढंग से आगा बढ़ाव ऊपर जोर देल गेल हिनकर कहब रहल अछि। अहिना सम्मानित नेता झलनाथ खनाल विचार के परिष्कृत करैत पार्टी के मजबूत रूप में आगा बढ़ाव धारणा रखने प्रवक्ता खतिवड़ा जिक्र केने छथि। भोलिसम्म चल्दैछ र भोलि 17 गते पनि यो बैठक जारी हुने सम्भावना देखिन्छ, किनकि वक्ताहरू लगभग सबै नै वक्ता हुनुहुन्छ, त्यसैले समय पनि प्रशस्तै गइरहेको छ। सरकारमा जाने विषयमा तपाईँ के? सरकारमा जाने विषयमा राम्रा नराम्रा पक्षहरूको बारेमा नै सबभन्दा बढी चर्चा हुने त भइहाल्यो, हामी त्यही गरिरहेछौँ। आफ्नो ढङ्गले सरकार गठनका प्रक्रिया कस्ता भए, सरकार गठन गर्दा पुरानो गठबन्धन के कारणले तोडियो, कसका कमी कमजोरी रहे र अब नयाँ बनिरहेको सरकारप्रति हाम्रो धारणा कस्तो बन्नुपर्दछ भन्ने नै हो सबै स्थायी कमिटीका सदस्यहरूको। अहिना ई बैसार रवि दिन सेहो जारी रहत नेकपा एकीकृत समाजवादी जानकारी देलक अछि। बैसार सँ पोलिट ब्यूरो बैसार समेत बजाब तैयारी कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।